तो साथी सब है ना, आई बहुत गर्मी हवा, तो आई देखियो मोबाइल है ना साथ दे, मोबाइल है ना हीट होला के कारण से है ना Redmi 12 हवा, बट है ना गर्मी के वजह से मोबाइल बहुत हीट हो। देखियो कते माउस हमर बुटिया रहल। गोरे गोरे वाले ना साइकिल को लगा के चलो। हाँ, भे गेलै। करीब 2-3 घंटा के मेहनत के बाद ई खाना अपन भोजन लाग गेल हबो। नमस्ते नमस्कार साथी सब, फिर से स्वागत कर हमरा यूट्यूब चैनल है नदर सोशल मीडिया अकाउंट पर। तो साथी सब आए है ना, जे ठाम पर गेल रहली तही ठाम पर जाय चाहे छी, मतलब जाय छी और अपने सबके बता दू, हल्का गेस कर दै छी कि बाबा के नगरी में जाय छी। तो चलू ओहि मेला में है ना मिली छी और देखबी छी बाबा के नगरी में दृश्य सब की की होइए से। तो साथी सब अपने सबके कहले रहली ना हम बाबा के नगरी में आयल, तब अबने है ना देखी छी आगाइयो है ना लोकेशन सब देखैले छी। एक होल खान में आ गेल छी हम सब। आयो है ना, आयो है ना भोज है हमनी सबके। हमरा दियाद में है ना खसी चल रहल है जितेंद्र भतीजा के। तो जितेंद्र भतीजा है ना विदेश चल गेल, बट है ना हम सब छी घरे, तो भोज खाए के लेल है ना आ गेल छी। सब भतीजा सब है, ई तीनों भतीजा है। देखी भाई है ना हम सब सवेरे आयल छी ना, सवेरे आयल छी ना 12 बजे आयल छी। चला है ना दियाद सबके है ना दिया 12 बजे तो 12 बजे आई रुपये से ना झूठ बजे रही 1 बजे के हमरा दियाद के है ना खसी खा रहल है, ताहि के लेल है कि इनका सवेरे चले गेल। खसी उसी बनावे के होती ताहि के लेल है ना आ गेल हम सब सवेरे। कथी मीना बाजार, मीना बाजार में हरेक माल रहे ना 100 रुपये, मतलब फिक्स रेट रहल। देखिए कते रौदा है कि रौदा में देखियो आदमी सब कम न है। एगो टैटू सेंटर ना, अरे यार एते गो टैटू से ना सबके दौड़ित रहे, सही के लेल है ना न बनाऊ। बुझे वाला आदमी ना से टैटू न करबो। देखियो कते है ना भीड़ यार। ओहि में ऐसे पिछला मकल में आयल रहली हम सब, तो ओते भीड़ न रहे। ओ, ओ, ओ। देखिए अब एमहर देखियो एगो ने सब है ना, एमहर सब देखियो शांति सब है ना, एगो दूगो खांसी सब चढ़ी के अभी धोई आयली दादी सब। आब कनिका गोल हमहूँ धो लै छी की। देखी आइ के कते भीड़ है, नजारा देखी की रुपया भतीजा आए है ना भीड़। ओ जय ओ काली बाबा की जय। चल चल मंदिर में आब कनिका दर्शन करू। आइ बहुत भीड़ हो, लाख के भीड़ है। देखियो पब्लिक देख सके छी कते आदमी। आ जानिए ना सब अपने घर देखते हैं। हाँ तो घंटी बजाओ। हाँ ले यार एक भतीजा घंटी बजाओ यार। नहीं हम दे दे साइड में चप्पल दे दी साइड में। ले ले रहा तो ठीक कर दी भगवान के दया है। साढ़े सब हरेक दिन के तरह है ना आयो है ना बाबा के आंगन में ना एंट्री कर लेली। साढ़े सब ई बाबा के मंदिर होगा सब दिन देखने के आए देखा देखी। अब देखियो आई कते रौदा है कि हम मोबाइल हीट करिए एहि के कारण से ना वीडियो देखी। साढ़े सब कते भीड़ है कि आए ओहि के लेल है ना साइड से हम साइड से दर्शन कर लेती बाबा के है ना। ओ दादू केंद्र प्रसादी दो दू केंद्र प्रसादी दो दू ए ले देखी साथी सब हम मोबाइल है हीट भ गेल ताहि के कारण से ना ओते वीडियो ना आ रहल है पर। आवे ना इधर घूम के चल जा। देखिए एगो बोका है ना मन चढ़े के लेल है ना रेडी भ गेल। हम सब है ना कनिका पछाड़ी सब घूम ले छी। हम भतीजा छी रुपेश देखिए सब तो है ना आई आदमी सब बहावा लगे आ ई गो को मारे पैक वाले में रौदा एते है कोई के कारण से। देखिए ये मोर दर्शन कर गेल है ना आदमी सब सब साइड साइड से लागल है। सब तो देखिए सब तो है ना आदमी सब जनसंख्या बहुत आई आई लगे। देखिए और खांसी सब चढ़ी के एगो पूजा होइए पुजारी जी सब खांसी चढ़े जाओ। देखिए साथी सब खांसी चढ़ के ना गेट बने निकाल ले दादी सब। तो साथी सब है ना आज बहुत गर्मी हवा तो आज देखो आज जो अगाड़ी आयल थी तो मतलब मोबाइल ना साथ दे मोबाइल है ना हीट होला के कारण से है ना रेडमी 12 हवा बट है ना गर्मी के वजह से मोबाइल बहुत हीट हो। देखिए कते आदमी सब आज मोबाइल ना साथ दे वाला अभी रौदा में अइले तो मोबाइल है ना बैठ जाते ऑटोमेटिक है ना वीडियो कट गई। अभी हम बाबा के ना दर्शन के लिए बढ़िया से ना वीडियो ना लेबे पाए ना। अरे दादी तो देखियो कथी बेची दादी पंखा अरे मोबाइल में लगा के है ना पंखा हवा हौक रहा है ना 100 रुपया में दे दादी बहुत मस्त चीज बिका मिला के दो ना तो हम सब ले ले 100 रुपया दाम है दो दादी के बहुत खतरनाक हवा टेक्नोलॉजी हाँ भाई तो कौन कौन दुनिया आ गेल पानी टंकी लगी ना महिला सबके शॉपिंग सेंटर सब सब महिला सबके शॉपिंग सेंटर वाला है। ओ बालियो वायरल कभी कभी साथी सब है ना हम सब मेला देख के आ गेली आब जाइ छी खांसी बनावे देखी छी बनल है कि ना। देखिए साथी सब हमर है ना खांसी चढ़ गेल अब जितेंद्र के कई गो खांसी हबे 1 2 3 4 अभी है ना छिलाई कार्यक्रम भे रहल है। सब सब हमारे गांव सब के आदमी हो कल कुटुम्ब सब ठीक ठाक बनल छै। ना बैठ बनेगी ना कहीं समय अभी तो सब करे पड़ी न कहबो तो होती खसी में बनैली एगो ना ना तो खसी में एतेक दिन में हम ना कहीं बनेली। पेट चीर बढ़िया जस्ट खसी चढ़ल या अखन न चढ़ल मासे दिन कखन बनि गेल आदमी हाँ मैंने तो खसी चढ़ल के लाली जखन देखियो कते मांस हमर बुटिया रहल। आ सुन ले बरसान के छिलाई आदमी ना ओते जेबे ये ताका ने आ मरि जेते। हाँ कहले वाला नहीं कोनो ना कहले ये तब गोरे गोरे जाय रहल तो ओतऽ से आइल रहलहुँ कि केना लेकिन रास्ता में निकलियो गोरे गोरे वाले ना तो साइकिल को लगा के चलो तो पता लग देखिए साथी सब है ना ट्रैक्टर में तेल भरावे के लेल आयल छी परमेश्वर आयल स्टोर में। देखिए तेल भराई कते के भरी है देखिए पेट्रोल पंप अभी आयल छी कय हजार के ओए गिराइयो नहीं गलती से मिस्टेक 2000 के तेल भर यहाँ देखिए घनश्यामो सब आयल सब गोरा हम सब आयल छी तेल भरवावे के लेल ट्रैक्टर में। दू गो ट्रैक्टर हबे एगो बा है 2000 के में 2000 के में 4000 के लॉस हो गेले तेले में। तेल भरा गेले आब जाइ छी हम सब आ डेरा पर। देखिए मांस होई मांस होई गरम मसाला ए मेहनत हम तो कहली थी इतना मेहनत न कर कहीं ले कैला जाय दी लाभ न लाभ न हाँ भेग ले। बहुत करीब 2-3 घंटा के मेहनत के बाद ही खाना अपन भोजन लाग गेल है सबे बड़ा कहलिए कि अथी है ना, अथी भोज भे गेलै, खैले रहल हमरा अपन सही। हाँ, 5 मिनट। देखिए भोज खाए लागी पूरे गांव के आदमी सब बैठ के। ईद आज हम वीडियो देखे फेमस कर दे। सलाद और मांस जो भोजन हो रहा है। हाँ, तभी ना घंटा देख सब वरना भैया के फेमस कर देगी। काजन भैया एमा तखन पता ही नहीं कहाँ तक नहीं पता। तो साथी सब आइ के ब्लॉग है ना इतना ही तक रहत। देखियो आयो है ना, आइ बहुत मकर में है ना भीड़ रहल की। अब अथी 3-4 घंटा हम सब खसी में बनैलिए, खसी बनावे वाला कोई ना रहल। ताहि के बाद है ना अभी खाना खा के अब सब हम सब तेल भरावे आयल रहली पेट्रोल पंप पर। ई एमहर पुरबरिया चौक पर छी। ताहि के लिए इतना ही, मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में।